आ मैं हमर मैं नहीं आलो गो चुनालाल। मछी गोल लगै छै तऽ। खुश रह, खुश रह। हें, अगर मछी। हाँ। मैं हमर कखन एतै तऽ? मैं एखन नहीं एतौ 2-4 दिन। किया? उ नानी के कबला छै ना। हाँ। ते तोहर माय ओते रह गेलै। दीदी कहलकै या तो जो गे लाली आ चुना लाल के खाना पीना बना के दिया ही, ओते रहिए। हाँ। हाँ। तब तऽ हमरा नीक नीक खाना बना देबी ना? हाँ। चल चल अंगना चल। तो मछी, हाँ। हमरा ला की सामान ली? बिस्कुट के डिब्बा आन लियो तोरा ला, एहिमे रखले छियो। बिस्कुटे के डिब्बा खाली मिललो? और सब कह ने, केहन छै? नीक छी। हाँ। देखी ना, हम काजल केने छियै। हाँ, से तऽ देखै अरे छियै। बाप, साली जी, अहाँ आबि गेलियै? तऽ एते ना हमर मोची तऽ हमरा लग नहि एते, ककरा लग एतै हो? तू तऽ कहली हमर माय आबे वाला है, लेकिन तोर मौसी आबि गेलो। इधर आ, इधर आ, इधर आ। तू तू एने बचा ना, हम बचा मोची ना। ए, तऽ तू बैठ ना रे, पहिले हमरा बतिया दे ना, तब कहिया। बैसा दियौ ने हमरा बहिन पुत। हाँ, हमरा बचे दे हमरा। रे, तू बीच में बैठ के की करबिही? हमर मोची तऽ हम नहि बचू। बौआ रे। जहाँ पर चचा बैठतै तहाँ भतीजा के कोनो काज नहीं है। तू साइड बैठ। साली जी। हाँ। तऽ कहू, केना रहै छी आइ काल्हि घर पर? जेना रह के चाहिए। आइए। हाँ। पहिले से बड नीक लागि रहल छी, हीरोइन नहीं। अब पहिने हम केहन लगै छलियै? ए? पहिने। गे मोची, एकरा छै नहि बतिया। रे, हट के बैठ ना रे, बैठ ना हट के। किया हम हटि के बैठू? हमर मोची तऽ हम नहि बैठू मोची ना। तऽ तोरा मौसी से कोनो अधला बात बतियाइ छियै? नीक बजे हम बतियेबै ने। ए। के हमर बहिन पुत। हम अपना बहिन पुत के देख रेख कर रहली तऽ पैसा दियौ ने। इम्हर आ रे बौआ। हाँ। इम्हर आ। देखू, बहिन पुत अहाँ के हित है, हम छी दुश्मन ये। हमर दीदी कहलकै की, हाँ। चुना लाल के ना, हमरा बेटा के से 2 फेरा 3 फेरा के ने दूध पियै ही। हाँ। एने हमर आ मोची बौआ, आयल हमरा ना। हम बहिन रे, फिर बीच में तू कथी ले बैसल ही? हटा ना, तू तू जाना ओने। छोड़ दियौ नहीं। इधर इधर आ, चोट्टा कहीं के। साली जी। फेर देखा चाचा, तू ओना नहीं लचर पुचर कर, हमरा मोची नंग साइड के रह तू। मैं बाबू अहाँ के ठीक है कि नहीं? हाँ, मैं बाबू ठीक छथिन। अरे, जब तक बुढ़वा बुढ़िया के जिंदगी है, तब बुझो अहिना घर अंगना हलल फुलल रहत, बुझली? आ फिर एकर माय किया नहीं एलै? उ हमरा माय के कोबला छै, पैर में ठेस लाग गेल रहे ना। हाँ, हाँ। तऽ कोबला केने रहे, तऽ कोबला उतारे लेल दीदी कहलकै हमे तरह जाइ छियौ आ चूना लाल के ना खाना बनाबऽ नहीं आबै छै, तऽ भनसा भात कऽ के दियै आ कनि दिन वहाँ रही। से तऽ से तऽ होय के चाही। देखा। आ भिनसरे ट्यूशन पढ़े चलि जाइ है ने? हाँ। साली जी। आइ मोची गई, हम आइ नहीं गेलिए ट्यूशन। आइ कहलिए मैं आबै ते दुआरे नहीं गेलिए हम। नहीं गेली? नहीं, आ भोले नहा लेलिए हम तो। हाँ, काल्हि से जय चल। 10 बेर नहाइया, तू चुपचाप रह। आइए। हाँ। अहाँ के ठोर जे है। फेल देखा चाचा। सुगा के ठोर नहीं तऽ लगैया लाल। फेल देखा के, ई सब बात नहीं बाजा के हमरा मोची न हटा, तू ओने जा। रे, तोरा किया जलन होइ हौ रे छोरा? हमरा जलन की हो? ये पैसा दियो इधर हमरा आ, बहिन पुत के। फेल देखा चाचा, हमर मोची है, हम ही बचबै, तू नहीं बच सकै छा हमरा मोची न। तू किया बचबिही? हम बचब नहीं, हमरा मोची है कन। हमरा बैसे देने रे, कते दिन के बाद एलखुन हन। देखियौ, जहिया जहिया यहाँ अबै छियै तऽ यहाँ के ई जे है बहिन पुत के मन में दिक्कत भऽ जाइ। दिक्कत नहीं है। दिक्कत के बात अगला नहीं। बेर आयल छलै हमर मोची तऽ नहि बौआ। तऽ तू तंग केलक तऽ भागि गेल नहीं, दुइये दिन चुना पर। चल ना घर में, हम आराम करब। हाँ मोची, चल तू घर में। हाँ। हाँ। हमहूँ जेबै, हेत न रे। तू कतऽ जेबाक? हम जायब पहिले हम। तू जो ना, मौसी ला पापड़ खरीद के ला ना दुकान से। नहीं, हम नहीं जायब। हैं? तू अपने जा, तू अपने लऽ आबा। बता, देखियौ, बीच में इंटरफियर कऽ रहलै हन। हम मामला के आगाँ बढ़बै छियै आ ई जे बिगाड़ि रहलै हन। ले। की मामला? सुनू ना ढोराई 5 जी। रुपैआ ले ने रे, आ जो लॉलीपॉप लॉली है, बुझले? ले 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 ले। अच्छा भी होते पर बैठ कर। नहीं, हम नहीं लाब, ले अपन पाई, हम अपने जा, तू जा, हम नहीं जा। रे, कतऽ पाइ राख पठाबै ना। छियै ओकरा? नहीं, हम नहीं जाब, ढोराई हरगिज जी, नहीं जाब। ओकरा कतऽ पठाबै छियै? हम तऽ बहिन पुत के देख रेख कर अइली, हमर बहिन पुत हमरे लग रहती हमरा। हाँ। ओह। ना। नहीं पूछै छियै। ये हमरा बहिन पुत के छोड़ दी। अपना दुनू आदमी के बीच में कांटा नहीं ती भोंकै है। तऽ हमरा एहि अहाँके दुआरे बीच एकरा हटबै ला चाहि रहल हमरा अहाँके बीच में कोन एहन पूरी छै जाहिमे कांटा हलै छै? जाउ ने उम्हर। तो हाँ बहिन के देवर बात छी करबै ने बहिन के देवर छी तऽ बहिन के देवर जकाँ रहू ने हमरा बहिन पुत के छोड़ दिअ चल छोड़ा ना चाचा चल दूध पिया दे छियौ। हमर दीदी कहलकै दूध गरम कऽ कऽ के पियाबऽ ला एकरा चल हाँ। चुना लाल कौन सुन न कही न कहलियौ कि की कौन हमरा बाथरूम जाइके है बाथरूम हाँ बारी में चल जो ना चल ना कहीं दिखा देना ई हाँ हाँ हाँ, हम देखा दै छियै भतीजा भतीजा बौआ हम देखा दै छियै नहीं कोनो काज ले रखन तू जा अपन बैठल हाँ रह दियौ हमरा देखाबे दी ने रे हमरा सब कुछ देखल है ने घर अंगना के आ किया हमरा नहीं देखल है हमरा हमरा अपना गांव में हम नहीं देख सकै छी सब किछु नहीं चल हम बौआ मोची रे। के अपने से देखे आब तोरा देखल तऽ बता तऽ घर में कोठी कतऽ हौ बता ना रे कोठी घर में है कोठी घर हमरा में। मालूम है ना कोन कोना में कोन कोना में अब ओहि कोना में रखने चला ओहि कोना में पछिला वाला में हमरा जोर से लागल है चल ना जल्दी चल मुची चल हे रुकू ना ये ई हमरा दीदी के कहियो बुद्धि नहीं हुआ वाला छी पाई भेटलै तऽ शौचालय बनावा के चाही ने घर में गे मोची हम्म। आ ई सब जे देखै छी सब हाँ सब अपने है तऽ कथी लए बनेतै शौचालय आँय ओ देखै छी ओतऽ तक एहि बेर नापी केलकै तऽ ओतऽ तक अपन जमीन गेलै आ ओहि कतका है से चच्चा के है कन बुझलिही आई रे आँय जमीन जथा बन बाध रहला से की होइ छै हाँ तऽ सब गोरा उएह में चलि जाइ छै ने कतौ बैस गेलहुँ आराम से तोरा नाना के हमरा बाप के कनि जमीन जथा छी आ एकटा दूरा पर छी शौचालय आ एकटा अंगना में छी तो नहीं देखले छही हाँ तऽ देखने छियै बढ़िया बनेने है कन की केबाड़ी जाने गेलियै लगा हमरा के दीदी के सासुर में अब ते ओकरा मति भ्रष्ट भऽ गेल छै बाप रे शौचालय एते जरूरी छै आ बन झाड़ में भी आ कहीं पिलुआ पतई काट लेलकै तऽ आदमी के जान से खेलऽ पड़तै बक हम बेकारे अयली हमरा नहीं आबऽ जो ना मोची हम छियो ना तऽ हम सबके देखे पर छियो कोई नहीं एतो जो रे जंगल झाड़ में बैसऽ के आदत नहीं है ना हमरा की एते कतौ बैस जइया जो ना हम एतऽ से देखैत रहबो कोई नहीं एतो एने अहुना तोहर लाबरा जे उ चाचा छौ तेहन तेहन तऽ ई गाँवमे भतेरे घूमैत रहै छै हँ आ कहीं हमरा बैसल देख ले धोखा से कोनो तऽ ई बहिनके सासुरमे हमरा तऽ जे गिंजन होयत से हेबे करत चल ओहि सार के बेटा के नहीं टोपे देबै गे मौसी हम छियो ना कहाँ गेल कहाँ हाँ हे हाँ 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 जेकरा साल से हमरा तलाश छल आयु भेट गेल एकरा खातिर हमरा चूल्हियो पर चढ़े के पड़तै तऽ पड़बै फांसियो क्यों लगा देतै तऽ लगा लेबै कियाकि प्यार के खातिर जे कते नौजवान अपन अपन जान दऽ देलकै हमरो नाम ओहि लिस्ट में लिखा कहली दीदी ओतऽ जाइ छी नीक जगह खायब आ बहिन पुतके देखरेख करब ई तऽ पहिले दिन हमरा मुसीबत भऽ गेल गे राधा गे कथी के हौ बाधा जल्दी कहना अपन बसरी बजाबियौ हम कृष्णा बनि कऽ दूर कथी करू हमरा नहीं लगैया ई उतरऽ वाला यऽ ई जंगल झाड़ में शुरू हो जल्दी शुरू हो जल्दी हाँ हाँ आओ शुरू शुरू हो अरे बा बर्दाश्त नहीं होइया शुरू कर शुरू कर हम तऽ सोचलहुँ कि जाइ छी दीदी ओतऽ तऽ दीदी सासुरमे 5-7 दिन रहब आ खूब खूब ओतऽ बहिन पुतके देख रेख करब हम की जाने गेलियै कि मेन हमरा ई बड़का मुसीबत ई शौचालय भऽ जायत मालूम रहैत तऽ हम कतहु नहि अयती जल्दी तैयार हो जल्दी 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 शुरू हो अरे वाह हम तऽ गाँव के छौड़ा सबके हम निहार चलिए से कोई टॉपे नहीं अइ तऽ हमरा घरे के चचा छथिन चचा हो की है हो चचा चचा हटन रे हटन रे हले चचा हो के रे के हम छियै रे तू कथी ला एतऽ चलि एलही रे तू की करै छह कतऽ की हाँ? करै छियै तोरा मालूम नहि हमर मौसी छलै ओतऽ मौसी ओतऽ हम ना हम छियै एतऽ हमरो लागल छल तें दुआरे चलि एली किया एते पड़ता देखाई नहि देलका तोरा हैं जतऽ हमर मौसी रहतै ओतऽ तू जबाक नहि अरे तू बता भऽ गेला हम आँय अरे हम तोहर चाचा छियौ तू हमर भतीजा छै तऽ एहिके मतलब की हैं कहे के मतलब ई है जे अपन से अपन टकराय है तब न राति के सपन अबै है बुझली कि नहीं हाँ हाँ तू सपने देखैत रह कहियो हासिल नहीं हेतौ सपना चल हमरा साथ सुनना की कहै छौ से बात के बुझी ना कम से कम की भेल से? तू नहीं ना कुछो बाज, हमरा जे है तोरा मौसी से सेटलमेंट करे दे ना रे। हाँ, ई कहियो सपना नहीं हम पूरा हो देब। हमरो नाम है चुनालाल ना। ई चोट्टा खाली तू रक्षा कवच नहीं पीछे लागल रहै छै मौसी के। तो रहबै नहीं, हम्म? हम नहीं हिफाजत करबै तऽ के करतै? आ केहन केहन पिलान हमर चौपट भऽ जाइ है तोरा कारण। अखन तक बात कतऽ से कतऽ बढ़ि गेल रहितै। कथी बात बढ़ते हो, कथी हो? हमरा रहते हुए बात बढ़ जेते आगे हैं? ई नहीं हमर मामला के आगा बढ़े दे, ये खतरनाक आदमी है। मौसी, मौसी, हाँ। तू नहीं बसिया, देखिए ये चचा का नाक देखे कंठरा भके। अरे बाप रे, तो ई तक की कर छै तोरा? हम तो एकरा एलिए भगबै ला ना। ये ढोराई जी छी चला लगा इकला। पकड़ के मुरी बतरा के। इकला न हो। भगवान हे भगवान, हम ई दीदी ओतऽ नहीं एली पर हौती बन गेल छी हम। चल मौसी। सकता है अहाँके झगड़ा दिमाग को नहीं है, हाँ? बाप रे बाप, एगो बाहरी आदमी रहे तो हो भला, अपना भौजाई के बहिन के ना लोग करतै। खै कुछो हम कैली, कुछो कैली हम, ए? कैली नहीं। लिया ना कि हम चल एलियै इधर। ना ना कैली ना, लेकिन करो चाहे मौसी। चली। हाँ। इएह करतब से एकरा क्या गो घटकैती घूम के भाग गेलै। अरे एक बेर बियाहो तऽ भेल रहै। ए उ छोड़ के भाग गेलै। दूर केहन छी? छोड़ला कै छोड़बे? तऽ छोड़लक ना। उधर गेलै। हे भगवान, मेला उएह होइ गेल छै। रहियै ने बौआ रे। गौसा घाट के मेला, तऽ दोसरा मर्दबा के हाथ धेने चलि गेलै हमर बाप। आ ई कहक ने, ई बताहक ने, तू जे पकड़ने चला दोसर अहाँके मुख थूक के। धऽ के भाग गेल होत से कहू ना। बाप रे, ई चाल रहत तऽ कहीं जूता के आ चप्पल के लाइसेंसे अहाँके भेटत। शुक्र मनाउ कि हम भौजाई के बहिन छी तैं अहाँके छोड़ देली। बौआ रे। आ ओतबे ने गे मौसी, ओएह एकरा दुआरे तऽ- घटकेतियो ने आबै कन, एबो करे तऽ भागि जाइ कन। आइये अहाँ केना सोच लेली कि अहाँ ललिया के लाइन मारबै आ ललिया अहाँ से पटि जायत? ओएह हाँ। सुन ना। की? हम एतऽ बैगन आलू के झोर बना के तोरा नहीं खुअबौ, काहे कि हमरा एतऽ व्यवस्था नहीं छौ शौचालय के, हम नहीं रहऽ वाला छियौ। तो साली हमरा जी। संगे चल ओतऽ। नानी गाँव? हाँ। अरे हमरा छोड़ के केना जेबै अहाँ? अहाँ एलियै- हमर, अहाँ हमर स्याय छी कि दर्द होइया? नहि छी, लेकिन जे है पिलान बौआ दुनू रे। आदमी बनाउ हाँ, ना मौसी। तऽ भऽ जेबै ना। बौआ रे। की? चल ना तऽ यहाँ हमरा साथ कोनो घटना भऽ सकैया। चल रे बौआ चल। हे, रुकू ना यै, या साली जी। किया? हे, अहाँ जे कहबै ना, हाँ। ओ सबटा काज हम करबै, बुझली? आ जे जे खेबै से से सबटा खुएबै। काज करबै आ सबटा चीज खुअबै। पहिने अहाँ व्यवस्था करू ना, झाड़ा फिरे के व्यवस्थे नहीं केने छियै, शौचालय बनबै में नहीं केने छियै, आ भर भर ढाकी खाइ छी। एतऽ के लोक के इहे चाल छी कि भर भर ढाकी खाय के आ घर में झाड़ा फिरे के कोनो व्यवस्थे नहीं केने छी, शौचालय बनबै नहीं ने छी पैखाना। हाँ। आइए जाइ छै बंठा काका से उ खद्धा कोड़े वाला लाबै छियै आ कोड़ि देबै बाड़ी में। लेकिन उएह में शौचालय बैसब। नहीं बनायब कि माथ में तऽ भूसा कसल यऽ। चल एगो बौआ, दूगो चल। पाइ लगै है, ज्यादा लगै है तें दुआरे कनि बनेबै सोचि विचारि के। अखन जे कोई कहतै कि हम अपना बैंक बैलेंस से हम शौचालय बनबै छी तऽ उ नहीं मानै वाला छी। हैया, बुझली? ए अहाँके अखन चाउमीन तऽ- खियाब। अखन तऽ चाउमीन आ हाँ। बर्गर खुआब तैयो नहीं जाय वाला छी। हमरा अखन- मौसी के- अरे सुन ना, हम्म। तोरा जे देलकौ, तोरा माय के देलकौ 12,000 सरकार रुपया शौचालय बनाए वाला, हाँ। तऽ डराम दीदी कीन देलकै। हाँ? आ अहाँके 12,000 जे भेटल से अहाँ की केलिए? जुआ खेल लेलिए की? वएह कि ने। गांजा खरीद खरीद पीलिए? वएह ने भैंसी खरीद लेलिए गाभिन, आ उहे में लागल रहै छी। गाभिन भैंसी खरीदली तऽ ओकर दूध जे अबैत हैत तऽ की केलिए? नहि गे पाइ मौसी। कौड़ी ओहू से तऽ बनाबे के चाही। मौसी झूठे कहै, झूठे झूठे कहै कन, खाली सीख आर गुटखा सब खा खा के 2 लीटर ई होइ है, पैसा सब बुझलियै? देलकै। दूध। है, ओना नहि करू हमरा। ओहिमे जे है 2 बेर चाही साँझ का, 2 बौआ बेर रे। चाही भिनसर का। पेट में दर्द होइ छौ हमरा। दर्द होइ है? न हम जाइ छी, चल नानी गाँव। चल। ओतै चल, नहीं, ओतै नहीं। रही। चलू ना पोखरी कात में दुनू आदमी बैस रह। बौआ रे, तू जो, तू जो। चल, हम नहीं जायब। ए, ये। चलू ना। बौआ रे, हमरा नहीं जाय दी, हमरा साथ दुर्घटना ओ भऽ जेतौ। चचा। रे, ओतऽ हम रक्षा कवच नाहित रहबै खड़ा। नहीं कोनो काज लेलक हन। न, हम छोड़। अपने छियै। छोड़, चल बौआ। ए अपन आदमी बुझू ना। जे अहाँ के साथे कहीं जनाई आ दुर्घटना से मुक्ति न पानाई बात बराबरे छी। हमरा हाँ। नहीं जाय के रे, ये। जहिना यहाँ अपन, अहाँ के अपन जीजा तहिना हमहूँ छी अहाँ के जीजा, बुझलियै कि नहि? तऽ हम तऽ एहि के मतलब की जा? जेना मन है तेना कतरि दियौ प्याज के, हम कटे ला तैयार छी। देखी आ तऽ- कतरा ला जे है। नहीं गे मौसी, एकरा बात में नहीं है, ये नहीं क्या पोलाबत चल रहे ना। सबके। चल ना चल। ये। चल ओतै रहब। ये रुको तू ना चल ये। ओतै। ना, ये ना, रुको ना। निदर्दी। देख लेलियै सब्सक्राइबर बाबू, कते पिलान फेट गेलियै, लेकिन भतीजा हमर होइ नहि देलकै। एकटा तऽ बहु हमर उड़हे गेलै दोसर मर्दाबा सङ्गे, आ कहलियै एकरा सङ्गे सेटलमेंट कऽ कऽ जे दुनिया बसेबै, आ से देखियौ ई हमर भतीजा जे है कोनो काज नहि हुए देलकै। हयो जाय कतऽ छी आ ओहो बिना चैनल के सब्सक्राइब केने? ठीके कहलखुन। हमर नवका नवका मैथिली कॉमेडी वीडियो देखबाक लेल अखने झटसँ जियो मिथिला जियो बिहार के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। आहे बेल आइकन के दबनाइ नहीं भूलबै ताकि कोनो भी वीडियो सबसे पहले अहाँ तक पहुँच सके।